ओरिया के चलै है बौआ ओरिया के। हाँ हाँ, कैला ने आँय? हम छियै लड़का जे पैदल जा रहल छै आ लड़का के बाप जे साइकिल पर बैठ के जा रहल है ने, लड़की वाला देखते तऽ की कहते? अरे हमरा ढाका ढाही जे मारने है जे डार के हड्डी करे खो देने है, बुझलही? तऽ गाड़ी किया नहीं करेला चारि चक्का जे साइकिल से जा रहल छै घर देखी करेला? ओहिमे 3000 रुपया लगतै। 3000 रुपया कतऽ से लेतियै हम? हाँ। कतऽ से लेतियै? बचा के रख, मरबा तऽ लऽ जेबा चचरी पर लऽ जइहा कबर में। बढ़िया का, बढ़िया का, बढ़िया का। चल अपने रे। बाबू। कते दूर है रे, कते दूर है? अरे अभी बहुत दूर है, ई गाछी पार करबे अगला गाछी हेतै, तब एगो टोल एतै, ओहि टोल के बाद अगला टोल है कर। बुझा बुझा। बाबू, कहलिया कि आब हमरा बैसे दा ना, तू चलाबा ना। आय जुग में भूल करे छा तू। आय कहलिए कि हमरा दांत टूटल है, तू कहै छै तू चलाबा, चल चला का। हुनक हम अपना घरवला के कहलिए जे हैयौ पहिले बुचिया के सेट उट कऽ लिअ आ जब सेटिंग उटिंग भऽ जेतै तऽ अगर ओहन लगन उताहुल रहतै तऽ करिए लेबै आ नहि हेतै तऽ सेट उट कऽ कऽ तकर बाद अहाँ बाहर जायब। नहि के नहि हमर घरवला एगो बात हमर सुनै छथिन आ चलि गेलखिन। जायब हम नहि कहबै जे आब अपना बेटीके सब चीज सेट उट कऽ लै छियै आ तकर बाद एके बेर दिन ठेकबै तब बोलबै जा बाबू आ बियाह शादी हेतै दा। पानि राखि दै छियै, आब तऽ किछोके कमी नहि छै। आब एहिके कुटुम्ब सब तब ने नाश्ता निकालबै। पता नहि, कनि फोन कऽ कऽ देखै छियै कतऽ पहुँचलै। हेलो, हाँ हाँ, कहली कि जे अगुआ जी जे कुटुम्ब सब निकाललखिन कि नहि? अच्छा, पहुँचैए वाला हेथिन। आ अपने किया नहि एलियै? देखियौ, अहाँ भैंसियोके अखनी बियाइके छलए की? एना अपने अइतियै रहए, हमरा घरमे मरद मानुस नहि छथिन। आँय, अपनेसँ रहितियै तऽ कनि किछु किछु बात विचार करितियै रहए। नहि ने अच्छा लागै छै मौगी मेहर भऽ कऽ आ बुझियौ आब कर कुटुम्बसँ बतियेबै। अच्छा, ओहि सब लए नहि टेंशन लिअ, ओना तऽ हम हैंडल करिए लेबै, लेकिन कही तैयो अपने रहितियै तऽ ठीक रहितै। कहाँ कहलियै अपना भाय सबके देख नहि छियै, आबै छै देख देख कऽ सब चलि जाइ छै, तऽ की लए बोलेबै झूठेके? कहै छियै सेट हेतै कि नहि हेतै ताहि दुआरे। अच्छा, कोइ बात नहि, राखू। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। पालकी पे हो के सवार चली रे, मैं तो अपनी बहू के द्वार चली रे। अरे पालकी पे हो के सवार चली रे। हे, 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 जा, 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 जा। आराम से, आराम से, आराम से। बुझियौ। नमस्कार समधिनी। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। आ ई के भेलखिन? इएह ने हमर छोरा भेलै, हमर बेटा। अहिनकर बेटा हमर जमे। जे समझियौ, जे समझियौ। बैठू, बैठू। जे समझियौ। सतनाम श्याम बाबू, सतनाम श्याम। समधी जी। हाँ हाँ। कहलियन रे मरद पुरुष सब कहाँ देख रहल छी? बेटी के बियाह करबै तऽ एक आध गो समाज के लोक रहबाक चाही ने घर देखी में। देखी ठोकन बाबू कतऽ रहि गेलै? सुनथिन। हाँ। दिन दुनिया खराब छै आइ काल्हि, आब लोक लोक बनि कऽ रहि गेलै हन। अरे कोनो पहिलुका जमाना छियै जे लोकके धिया पुताके बियाह शादी नहि होय तऽ करा दै? आँय, आब तऽ एहन एहन कुत्ता बिलाइ सब भऽ गेलै लोक जे भेल बियाह छोड़बा दै छै। सही बात, सही बात। छै कि नहि? कहलियै छै तऽ अरे। हम नहि चाहै छियै कि जे दोसर तेसर हमरा घरे कोइ टपे। अरे हम तऽ यहाँ के अगुआ जे है ठोकाय बाबू, हाँ। तकरा बात पे एलियै है। अखनी ओ तऽ अपने दिल्ली में रहै छथिन ना। हाँ। ओ कहलकै यहाँ जाओ, लड़की के देख के यहाँ जे है बात करो। आयल छथिन पानि तऽ- हमरे सब ला पिए ला है। हाँ हाँ, पी पी, लिए लिए समझी। बाबू, पिए ना पानि। आयल छथिन ओहो गाँव, हुनकर भैंसी बियेलनि हन तऽ हमरा कहलखिन हन जे गेल कुटुम्ब सब पहुँचे वाला हे। अरे बोलोरो हम सब एहि दुआरे आनि लेलियै कि आबे के रास्ता नहि ने गली मारि रहै, तें दुआरे। चुप कर, एक नंबर के कंजूस छा, कंजर भिखारी मक्खी चूस कहीं के। आबे के रास्ता नहीं रहे, भरि रास्ता साइकिल पर बैठा के तू लेला ना हमरा। बात हाँकि रहलियै हम तब ने दहेज मिलतौ। फेंक रहल छा लंबा लंबा बात फेंक रहल छियै। हाँ, तऽ गली में कहलियै बोलोरो नहि घुसतै, ताहि दुआरे साइकिले से एलियै हन। जा जा जा, सब केहन बात कहै छथिन। अरे हमरा गली में तऽ यानी 12 चक्का ट्रक के बेर घुसे छै, हिनकर 4 चक्का नहीं घुसते रहे। आँय? सोनरवा नहीं कहल के रे हमरा नहीं ढुकेगा उसमें। हाँ हाँ इतने फैल है ता ए दुआरे। केना कोई घुस बात जेतै? नहीं। अरे एहि बेर केना चलि एलखिन ना, अगर हमरा हिनकर रिश्ता जुड़ि जैते तऽ बुलोरो की ई ट्रको घुसा सकै छथिन। देखियौ लड़का तो हमर जे इएह छै, देख लियौ एकदम हीरा है हमर बेटा, हीरा कहै छथिन, हीरो में हीरा छथिन। बाप रे बाप। हाँ, लेकिन जे कहथिन दुनू के जोड़ी मस्त छै। हाँ हाँ हमर बेटियो कम नहीं छथिन हिनकरा बेटा से। ए हमरा बेटी से बियाह करे ला तऽ केहन केहन नौकरी सर्विस वाला मारि करै छै, लेकिन हम कहलियै ना, हम ओहि लड़का से बियाह करब अपना बेटी के जे हमरा बेटी के हाथ थैली पर रख के घुमेने फिरे। या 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 केहन विचार है अहाँ के, केहन विचार है, विचार अहाँ के महान या। ओना तो हमर लड़का भूगोल, इतिहास, सामाजिक विज्ञान सब वोकेशनल। पढ़ने है, vocational, science, science, music, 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 ई सबसे पास भेल है। अच्छा हम अपना लड़की के लऽ कऽ अबै छी। हमर लड़की जे पढ़ल लिखल एहन छै की कहियन, कढ़ाई बुनाई सिलाई आ झगड़े लगौनी में नंबर 1 पर छै। चुगली है, पास केने छै चुगली क्लास से, चुगलखोरी में। हाँ तऽ ओहिमे की कहै छै, ई कोन विषय में आबे, कोन सब्जेक्ट में? ई ई आबै छै लंगड़ा हिंदी जे कहै छै ताहिमे। लेंगड़ा हिंदी, लेंगड़ा हिंदी। हाँ आबै छै हम लड़की के लऽ। लड़की के नाश्ता पानी पहले चलाओ ना। अपना मन से कथी ला कहै छै नाश्ता पानी? अब नाश्ता पानी के औकात नहीं होते तऽ कतऽ से करा देतै? भूख लागल है हमरा, बुझले। नाश्ता कऽ कऽ ना आगे बात बढ़ेबै। समझी जी पहले चाय पी ले, चाय पी लेथिन पहिले। बुझियौ आगवे दूध के बुझाई है। हाँ हाँ की वाला हो? जी पे कर बुआ जी, जी पे गेल। एखने देखने चा होती भेने आकन। हाँ? राक्षस नहीं पिए तो मुंह पका लेल के। बुझाक बुझाक आदमी नहीं करते नहीं रहा आदमी। हमरा बुझेले कि ठंडा के हाँ गिलास है हाथ में, तें दुआरे कबे सुरा कमा चाय नहीं देखा, आँख में रतौनी भेना की करके चाय कर। बुझाक ये लोलो फूल गेलै कन। लिअ पहिले नाश्ता कर लिअ दुनू आदमी। कहली चाय गरम छलै की? जा तऽ चाय गरम नहि होइ छै तऽ ठंडा रहै छै। बाबू के लोल पाकि गेलै। ओ अखनिये गरमा के धिपले धिपले लऽ कऽ एलियै। बुझियै जी लहरै है। अच्छा, कोइ बात नहि, खैथिन ने बिस्कुट सब ठंडा जेतै। चाय में भिजा के खा लिहन बिस्कुट। आँखि नहि देखने छा बाप जन्म में बिस्कुट के की? आँय राक्षस नहीं खाइ छा। ओझा अरे भूख लागल है हमरा। हमरो ला रहे दन, हमहूँ लड़का छी, हमरो भूख लागल, लेकिन लाजे हम नहीं ना खाइ छियै, देखै छा। तू बाद में खइहा, बाद में खइहा। कनी हमरो ला खा ने, खा ने नमहन खा। लगा छी किया? नहीं नहीं बाबू के खाइ दियौ, नहीं। हम बिस्कुट नहीं खाइ खाओ, छियै। खाओ, कोई बात नहीं, बिस्कुट कुत्ता खाइ है कने। हम कुत्ता छी, हम कुत्ता छी। हाँ? अरे तू कुत्ता नहीं छा, तू आदमी छा। हमरा कहे के मतलब बिस्कुट कुत्ता खाइ है, कुत्ता के नहीं दे बिस्कुट खाइ ले। अरे बाबा हम कुत्ता छी। हाँ? अरे बाबा कुत्ता छी हमरा। समझी समझी मेहमान के कहे के मतलब ई भेलै। हमरे जन्मल हमरे चरबै छै का छबिया रखने हां हे, हे, हे। सरवा कहीं के ओ कुत्ता मारे मिलाई आयल छथिन, एते नहि तमसाथिन। आँय बुझो नहि आबै छै की सब लड़की के लऽ कऽ आबै छै तऽ नाश्ता करथिन। बाबू घड़ियो टूटि गेलै हमर। दहेज में कहीं हमरा घड़ी दै ले। ई लगवा ली। बिस्कुट खा लिए चलि गेलै मौगी। खा लिया। टाटा टाटा सब खा ले। नहीं ले, नहीं ले। नहीं, कहाँ ले? खुशी रहो, खुशी रहो। हमरा बेटी के संस्कार में कोई कमी नहीं, आ पढ़ल लिखल इजी से लऽ कऽ पीजी तक पढ़ल छै हमर बेटी। लेकिन तू पूछा ना, गार्जियन तू छह तऽ पूछताछ कर। बुझा बुझा ये सरबा रे, बियाह तू करबी कि हम करबै रे? आँय तू अपने से जे है बोला कऽ भूका कऽ पूछताछ जे करे के से कऽ ले, तोरा ना जीवन साथी बना कर रखे के हौ। लेकिन हम सबके सामने में नहीं पूछबे, हमरा लाज लगे, हम अकेले में पूछे ला चाहे छी। जो साइड में जो, साइड में जो। कह ना त, कोनो बात नहीं, कह ना। समझिनी? हाँ समझी। कहलहुँ कि अपना बेटी के जे है हमरा बेटा जोरे जाए दियौ, कात में बतियेतै। जा, जा। आ त लाज लगै है का। कोई कोई बात नहीं जतऽ मन हेतै ततऽ बतियेथिन। अरे हुनकरे ने परिवार होय वाला छै। उएह, उएह। आब जब रिश्ता जुड़बे करतै। आब अपना सबके जमाना नहीं नहीं रहल। रहि गेलै, सही। लड़का लड़की जे बात फिक्स कर रही वएह फिक्स रहि जाए। आ उहे ठीक होइ छै, कियाकि एक दूसरे के पहिले समझ लै छै तऽ नीक रहै। या या या, भेजू भेजू। जा दाय। चल चल। जा। एने जा। एते रहू, एते रहू। की नाम भेल? एहि बेर आम नहि फड़ल छलैया। अरे बाप रे बाप, साला हम पूछै छियै की नाम भेल तऽ कहै बेर आम नहि फड़ल छल। नाम पूछै छी, नाम। आमे हमहूँ कहै छी, नहि फड़ल छलैया। बुझाइ लड़की कम सुने कि बही रही कन की। कहली बिहार के राजधानी कहाँ भेलै? हमरा बाड़ी में। बाड़ी में यानी पटना अहाँके पीछुए में है? आँय? कहाँ पदलियै हम अखन? कहै छै आम तऽ सुने ही मिली। साला लड़की बही रही की? कान तऽ ठीक है। कहलियै कोन क्लास में पढ़ै छियै? कोदारी घरे राखल होतै। हे भगवान, हे भगवान, ई बहिर बता है कन कहै छै कोन क्लास में, तऽ कोदारी घरे में है। कहली खाना पीना बना लै छियै? खाना आँय? खाना पीना बना लै छियै? खाना थाना पर हमर बाबू अबै छै तऽ जाइ छै, हम नहि जाइ छी। बाप रे बा, कपार फोड़ि के हम मरि जा, कपार फोड़ि के। ये हम अहाँके कथी कहै छी, अहाँ कथी सुनै छियै? कहाँ किछो सुनै छियै। सुंघै नहि छियै, सुनै छियै। कोई बदलके जे अहाँ सुंघबै? कथी सुनै छियै? कान बहिर है अहाँके? आ कान बहिर है, बहिर? ना, हम बहिर नहि छियै। बहिर नहि छै, समझदार बुझाइ। अहीं बहिर छी, हम तऽ सब किछु के जवाबे दै छियै तखन। अच्छा ठीक है। कहली कोनो लड़को उड़को से चक्कर चले, प्यार मोहब्बत गुटुर गु? कबूतर छलै एकटा, उड़ गेलै। अरे तोरी के सार, हम कपार फोड़ के मरि जायब। कबूतर नहि कहै छी। की करी, हमरा बस के बात नहि। एना करै छी, हम बाबुए के कहै छी। एते रहो, एते रहो, आइते रहो, बाबू के हम बजेने छी। बाबू। देखियौ देखियौ देखियौ। जलवा नहीं देखाबै छै। की भेलै रे, की भेलै? बाबू, हमरा बुझाय कि लड़की बही रहे। कहै छै आम तऽ कहै है इमली, ओकरा सुनाइए नहि दै है कान में बुझा। सरबा कहीं के, तोरा पूछे नहीं अबै हौ का? आय अरे, कथी तो पूछै तू रे? कथी तो पूछली? बहुत दिन बाद सब पूछलिए। कहलिए कि की नाम भेल तऽ कोई आम नहीं फड़ल है। जा। उल्टा पुल्टा बात बजै है। उल्टा बात कह रहले हैं? हाँ, एना कर, तू ही जा, तू ही पूछ के आवा। अच्छा ठीक है। नहीं विश्वास ठीक है, पहले हमरा पूछे दे। हाँ। तकर बाद की है, तकर बाद रिजल्ट हम बतेबो। तब रिश्ता फाइनल होते। ठीक है। जा। ठीक। जा, पूछ ने, जा। बैसू बैसू। ए बुच्ची। गंदा बात होइ छी। बुझियो, गंदा बात केना भेलै रे? धिया पुता जे है, लड़की के मिथिला में बुचिया कहल जाय है का, बुचिया कहल जाय। लैट्रिन कह के हम आयल छी। एहन बात अहाँ बजै छी का? लैट्रिन तऽ हम कहाँ कहलियै कोनो बात? आँय, कहलहुँ कि अहाँके नाम की है? हम पहिनहु कहने छलियै, आम एहि बेर नहि फड़ल छलैया। बुझियौ बुझियौ, हूँ? ई तऽ उल्टा बात कहि रहल है, उल्टा बात कहि रहल है का। हम कहै छियै नाम की है तऽ कहै आम नहि फड़ल छलै का। रे, अहाँके नाम की है? नाम ललिया कुमारी। या बुझियौ, एते जोर से बजल तब जाके बात बुझलै है। आँय, आ बाबूजी के की नाम भेल? बाजा अखन मंदिर पर बंद छी। बाजा के बारे में पूछलियै ने हम, बाजा के बारे में। बाबूजी के की नाम भेल? की कहलियै? बाबूजी के की नाम भेल? दुर्बा, की बजै छी? हमरा सुनेबे नहि करै छी, बुझबे नहि करै छी। एकर बुझाय साफे कान जाम है का, साफे कान जाम भऽ गेल छै। ई कोनो बात सुनबे नहि करै है, जय सुने तऽ उल्टे बात बाजि दे है का। कतऽ तक पढ़ल छियै अपने? आ कते पढ़ल छियै? की कहै छियै? मन होया कपार फोड़ के मारि देती, कपार फोड़ के मारि देती। बेटा हमर ठीके कहलकै का। हैं, लड़की बुझाय बहिर है का, बहिर है का, क्या दुआरे ना बात सुनै है आ सुनबा कहै तऽ उल्टा जवाब दे, उल्टा जवाब। रे कहलिए खाना पीना में की बना लै छियै? की बजै छियै हम नहि बुझै छियै। रे खाना पीना में की यहाँ बना लै छियै? बक हल्ला किया करै छियै? हम रिश्ता नहीं करब। हाय समधिनी, समधिनी। हाँ रिश्ता हम नहीं करब, जा, रिश्ता जा, हम कैंसिल करै ई छी। कोन बात बजै छै समधी? हाँ हाँ ई कोन बात? अरे यहाँ के लड़की बहरी है। हाय बहरी। खबरदार खबरदार यो हमर लड़की किया बहरी रहतै यो? अहाँ सब बहरा छियै। आखिर की पुछलियै हमरा बेटी से? हाँ जे हमर बेटी के कहै छियै बहरी? अरे उल्टा समझै है कि हम कहै छियै आम तऽ कहै इमली। इमली। पागला के है। हम कहलियै अहाँके बेटी के नाम की है तऽ कोई आम एहि बेर नहि फड़ल है। आह, जेना बजै छै कि जेना हमरा बेटी के नामे नहि पता छै। हमर बेटी कहने है तऽ अहाँके ललिया देबियो, कोनो ओकरा अपना नाम पता नहि छै। ललिया कुमारी। हाँ, चुप कर। चुप कर। बहरी बेटी बगला है। के ठोका में कथी कला छल हो? ओ ठोकाय बाबू, ठोकाय। ठोकाय बाबू, एक नंबर के दोगला कुटना। साइकिल निकाल, चल। हे, चल, साइकिल चला। कहि देलियौ, तू चल। सब अपने बहिर बहिर बता छौ, से बियाह तू नहि करी, सब अपने चल। बहिरा छौ, हाँ, अपने हाँ। पागल छौ। वही से ने, तऽ कहै छियौ। बेटिया के लेल बकले झल्ली आ बता, बहुत अपने बता है। बकले हमरा अपन से बेटी के पूछो से कहत। पूछो आइ बाबू। आज के ये सोनल गौ बाभन के दान। अरे कथी अहाँ पुछलियै हमरा बेटी से, से कहू ने पहिले। ये कि तुम बियाह करबै अपना बेटा बोलू के? ने, की पुछलियै हमरा बेटी से? बहुत के पुछली अहाँ के। कथी बहुत कुछ नाम नहि छै बहुते कुछ के? बात कर रही है आ, बुआ कथी की बात पुछै बता हाँ? बता री तू ई तऽ बहुत पुछलियै। बात पुछलिए। बहुत हमरा बात में जवाब नहीं देलकै छै। जवाब तऽ पूछाबे नहि करैया अहाँ सबके, तऽ बकचाल हुआ पुछबै? हाँ? यानी बुढ़बा हम ही सब छी। तब कथी? हाँ? तब कथी? कहलिए खाना कथी बनाबै छै? देखो हम नहि जाइ छी थाना, हमर बाबू जाइ थाना। ओहो, अहाँके अपने नहि सुनायल हल, हमर बेटी कहने है तऽ जे खाना हाँ, हाँ, बनल रह है, दियौ। चोखा बनल अपना छै। दाई के कोई ना कोई खट्टा। गाले बकरा वाला रहे पिछला ना। से हे, खाना है बना। अपन बैगन जे बोगरियो रहे ना टेढ़ रहे तकरा तोरे नीके है। तोरे अपन संग संग मोने टेढ़ रहे। तोरे चल संग चल बाबू, चल चल, चल चल। ए, एहन घर में हमरा रिश्ता यहाँ करा। रिश्ता नहीं एहन चाहिए। बाबू बैठल चले लेना, बैठल हमरा बेटी के दूसरे, बैठल हमरा चल बैठ बुआ, चल बैठ। चल बाबू। भीख मांगे सब। बाप रे आर ने बाप। पेड़ अही छलाबै बहिर छै। से बियाह करा बाबू जिंदगी हमर खराब भऽ बड़ी लड़की से बियाह करबाबै छलौ रे। माय के झगड़ा होइ छलैया। पगला ओए, पगली बहिरी। आँय देखी एक से तोरा सिखा देलियो रहे ने? आँय जे नाम पूछतो तऽ कहिहे। कहली तऽ हम नहि फड़ल छी। बाप रे बाप, सहिए कहलकै मानसस गाले बोले तऽ हम जीतै छली। आ हम ई भूलि जाइ छियै कि धरफड़मे जे हमर बेटी अपने बहिरी छै। आम फड़ छै, आम नहि कहलियै रे, आम नाम। अहिना तू कुमारे बैठल रही हमरा दुआरि पर, बुझली? इहे सब मुनसा हरिया के चलि गेलै भाई के बाहर परदेश कमाइ लए। आँय आ हम कोई हमर भाई बाप दुआरि पर नहि आबैया तोरा खातिर कि जेना कहली के कर हम कुकुर केने रही एहन बहिरी नानी हमरा कपार में सटल। चल चल, बुझली? आब तोहर बियाह नहि हेतौ, चल तोहर बियाह नहि हेतौ, चल।